यदि मिथिला में छी और मिथिला पेंटिंग नहीं आबैया तऽ अहाँके किछो नहीं आबैया, बुझियो अहाँ मिथिला के वासिये नहीं छी। और एखन हमरा संगे पद्मश्री दुलारी देवी के पास में जाकऽ सीख कऽ ट्रेनिंग आबि कऽ एखन बेनीपुर में दर्जनों छात्र छात्रा के मिथिला पेंटिंग के कला सिखा देलखिन अर्चना जी, जे हमरा संगे छथि। एखन अपने तमाम दर्शक के हम अर्चना जी से बात कऽ कऽ सुनायब जे के कोन रूपे अर्चना जी मिथिला पेंटिंग में रुचि लेलखिन, सीखल। अपने मिथिला पेंटिंग आर्टिस्ट छियै, एखन कतेक छात्र के ऑफलाइन ऑनलाइन अहाँ क्लासो दै छियै, सिखबै छियै? एखन 20-25 के ऑनलाइन सिखा रहल छियै और ऑफलाइन में जे बच्चा घर पर अबै छथि 20-25, और स्कूल में काम करै छै। स्कूल में काम करै छै। आखिर अहाँ मिथिला पेंटिंग केना सिखलियै, केना अहाँके मन में रुचि एलै मिथिला पेंटिंग के? मिथिला पेंटिंग ई हमर कहब तऽ ई हमरा बचपने से इच्छा छलै। एकटा हमर चाची छलथि बगल में, जी जी। ओ दीवार पेंटिंग करै छलखिन हँ। किया तऽ पहिले अपना सबके बियाह उपनयन में ई चीज धरोहर के रूप में घर दुआरि सजबै के लेल कयल जाइ छलै। जी जी। तऽ हुनका हम पेपर वर्क करैत नहि देखने छियनि, लेकिन हुनकर आर्ट जे हम दीवार पर देखने छलियनि जी जी। ओहिसँ हमरा इच्छा हो छलै जे हमरो एना बनायल होइता। जी। चूँकि ओहि बीच हम पढ़ै छलहुँ हँ, तऽ हम अकाउंटके स्टूडेंट रहल छी। जी जी। तऽ ओहि बीच नहि होइ छलै और घरोके लोकके ई नहि छलै जे पहिले पढ़ाइ देखी तकर बाद जी। ई चीजके तरफ। तब हम सर लगमे जे पढ़ैत रहियै, हमर टीचर छलथि अकाउंटके डॉक्टर उपेंद्र प्रसाद झा। जी जी। हुनके पास 15 दिन का ई आयल रहै ऑफर, तऽ वएह ओहिमे हमरा बॉर्डर वगैरह बनायल अबै छलै। फेर तकर बाद ई चीज शादी भेल, इधर उधर बहुत तरहक बात भेल, ओ चीज हम छोड़ि देलियै, लेकिन किछु किछु काम करैत रहै छलहुँ, जखन टाइम भेटै छलै तखन करैत रहै छलहुँ। बादमे जखन हम एतऽ एलहुँ शादीके बाद तऽ हमरा खाली बैसल रहियै ने, तऽ नहि किछु नीक लगै तऽ पेपर पर मे जे कॉपी सब रहै ओकर बनबैत रहै किछु। तऽ ई की कहै छै, एक दिन देखलखिन एना, कहलखिन ई चीज करबै, होइए बनायल, इच्छा होइए? हम कहलियै हँ। तऽ फेर ई ओहि चीजके लेल जी जी। करऽ लगलथि। ई हमरा बहुत कोऑपरेट केलथि, अगर कहल जाय तऽ हम हिनके वजहसँ आगू बढ़ल छी। से तऽ ई केलथि तऽ उएह चीज करऽ लगलहुँ। तकर बाद फेर किछु दिन फेर हम गाँव जाइ छलहुँ, अबै छलहुँ, बगलेमे एकटा चाची छलथि, ओ सिखबै छलखिन, हुनका लग किछु दिन ट्रेनिंग लेलहुँ, ओ सिखेलथि। तकर बाद फेर किछु दिन दुलारी देवी छथिन पद्मश्री, हुनको पास गेलहुँ। तकर बाद फेर उएह देलथि जे ई मिथिला चित्रकला संस्थानके बारेमे, से तऽ ओतऽ फिलहाल एखन स्टूडेंट छी। तऽ अहाँके पढ़ाइ लिखाइ कतेक भेल छै? हम ये एखन ई अकाउंट से हम मास्टर डिग्री केने छी। अकाउंट से मास्टर डिग्री केने छियै। तऽ अपने ऑनलाइन और ऑफलाइन दुनू क्लास दै छियै छात्र सबके जे सीखे के इच्छुक रहै छथिन तिनका, तऽ केना संपर्क करथिन अपने से? हमरा से जे बच्चा ऑनलाइन क्लास सीखऽ चाहै छथि ओ हमरा से फेसबुक के माध्यम, हमर फेसबुक I D अछि अर्चना झा के नाम से, ओहि माध्यम से हमरा से संपर्क कऽ सकै छथि। और ऑफलाइन में अहाँ के घर पर एथिन, कतऽ एथिन, कनी लोकेशन? ऑफलाइन में घर पर में हमर बहेरा हाई स्कूल के बगल में, हमरा घर के बगल में, अगर किनको नजदीक पड़ै छनि तऽ एल एल टी बैंक छै, ओकर बगले में हमर घर अछि, ओतऽ आबि कऽ संपर्क कऽ सकै छथि, हम घरो पर सिखा देब। तऽ निःशुल्क, 1 रुपैआ नहि? बिल्कुल नहि। अगर बच्चा में ओ ताकत छै, सीखै के इच्छा छै, तऽ हमहूँ ई चाहबै जे हँ ओ बच्चा के हमरा जे क्लास हुए ओ निपुण भऽ जाय विद्या में। तऽ सुनलिए अपने सब जे बतेलखिन अर्चना जी जे केना दुलारी देवी सिखलखिन हन। और एक बात बता दी कि बहेरा क्षेत्र में बहुत ही छात्र छात्रा के लिए हिनका तरफ से विशेष सुविधा देल गेलन हन कि जे ऑफलाइन अहाँ यदि सीखऽ चाहै छी तऽ हिनका घरो पर एबै, और एहिके संगे यदि अहाँ कतौ दोसर गाँव में छी और इच्छुक छी जे नहि हम सीखी मिथिला पेंटिंग, तऽ 10-20 स्टूडेंट के अहाँ सब ग्रुप बना लेबै तऽ ई ओतौ जाकऽ अहाँ सबके 1 घंटा के क्लास देती और सिखेथिन की? जी बिल्कुल। तऽ अपने सब के और सबसे महत्वपूर्ण बात बता दी कि जहाँ तक अर्चना जी बतेलखिन जे हिनकर नैहर मधुबनी छन और ससुराल हिनकर बहेरा छन, और मधुबनी में जखन अपन नैहर में छलखिन तऽ ये हल्का फुल्का मिथिला पेंटिंग करै छलखिन और जे पूरा बतेबे केले। तहन जखन सासुर में एलखिन हन तऽ हिनकर जे हस्बैंड छथिन, पति छथिन दुर्गेश झा जी, ओ काफी हिनका जे छथिन से और प्रोत्साहन केलखिन और हिनकर मनोबल बढ़ेलखिन जे नहि, जखन अहाँके मिथिला पेंटिंग में रुचि यऽ और मिथिला यऽ और मिथिला में आइ देखबै मिथिला पेंटिंग सिर्फ मधुबनीये तक सीमित रहि गेलै। और बहुत सारा लोक सब कहै छथिन जे मधुबनी पेंटिंग मिथिला पेंटिंग के, लेकिन बहुत ही खुशी के बात छै जे मिथिला पेंटिंग पूरा मिथिला के छियै, मधुबनीये के नहि छियै। और बेनीपुर क्षेत्र में आइ बहेरा में एहन तरह के क्लास के आयोजन अर्चना जी के द्वारा कैल गेलै हन, जाहिसँ छात्र छात्रा काफी एहिके लाभ उठा सकै छै और मिथिला पेंटिंग सीख सकै छै। तऽ आओ अर्चना जी के हस्बैंड छथि, पति जी छथि दुर्गेश झा जी, हिनको से बात करै छी जे आखिर केहन तरह के व्यवस्था और छात्र सबके ई देथिन जाहिसँ कि छात्र सब बढ़िया से सीखे और ओहो सब कतौ और एहन हुनर सीखे जे और दोसरो के ओ सब एतऽ से गेला के बाद जे छै से सीखेथिन।